हमरा सबके इएह स्टाइल छै कि एगो गमछा आ संग में झोरा देखै छियै। जाइ छियै हमसब मखान मंगेला, हमर मामा के कोजगरा छियै। हमरो देबै ने मखान? हँ, देबै। संगे हिनको सबके देखेबै पान आओर मखान। की हाल चाल छै यौ अहाँ सब गोटाके? तऽ आइ छै कोजगरा, तऽ कोजगराके हकार रहल छै जेकि पान आओर मखान मिथिलाञ्चलके प्रसिद्ध छै। चलू संगे अहूँ सबके देखबै छी, सब गोटाके देखेबै। साथी आइ भंडर आइ लगेने यऽ पानके जोगाड़, तऽ पान खा रहल छियै आओर भऽ रहल छै तैयारी। तऽ डाला देखै छियै अहाँ सब, सब चीज तैयार छै। एकरे कहै छै सब प्रसिद्ध मिथिलाञ्चलके पाबनि जे होइ छै। आओर किछे क्षणमे आयत हमर भाइजी, यौ अहाँ सब इंतजार करू, हुनको देखा भाई केना होइ छै कोजगराके डाला से चुमान। और सब गोटा देखै छियै आब किछे क्षणमे चुमान हेतनि राहुल भाईजी के। और सबसे पहिले देखियौ मिथिलाञ्चलमे जे होइ छै दुर्वाक्षत से पड़ि रहल छै। मिथिलाञ्चलमे प्रसिद्ध छै गीतो, ताहि दुआरे इम्हर गीतो भऽ रहल छै। किछु किछु आदमीके भऽ गेल हैत चुमान, हमरा वीडियोके माध्यमसँ देख लेबै फेर। और चुमान भऽ रहल छनि। वीडियो के अहाँ सब लाइक और सब्सक्राइब करिए और 10 लोग के शेयर करिए। बहुत बहुत धन्यवाद ई बात के लिए। संगे अहाँ सभी मिथिलांचलक गीत सुनियो कनी काल। तहन जे एतऽ भऽ रहल छै कोजगरा के विधि व्यवहार सब देखा रहल छी हम अपना चैनल के माध्यम से। और मखान लुटा रहल छथिन। और देखियौ यहाँ होइ छै डाला उठा के जे माथ पर राखल जाइ। और कौड़ी खेलाइ छथिन आइ राहुल भाईजी, देखै छियनि जीतै छथि कि नहि। कौड़ी खेला जे होइ छै। और वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करबै। मखान इम्हर शुरू भऽ गेल हँ बँटवारा, उम्हर चुमान भऽ गेल और इम्हर मखान बटेनाइ शुरू भऽ गेल। साकारपुर एलहुँ, देखियौ भीड़ सब आयल छथि। देखै छी आइ तऽ हमरा सब संगे अमितो जी छथि यौ। जा रहल छी हमसब मखान लऽ, सब गोटा देखै छियै गमछा तमछा लए कऽ। आइ सुनियो हमर चाचाजी सब की कहि रहल छथि पान मखान के बारे में। समस्त ग्रामीण तो निवेदन अछि जे छूटल बढ़ल छी सब गोटा मखान वितरण के जे कार्यक्रम छै से एकदम जोर शोर में चालू छै। आइ तऽ जबरदस्त दुर्गा पूजा के relay Shivam Maithil YouTube channel देखबे केलहुँ हन आ कोजगरा के सेहो ई देखा रहल छथि। नौजवान जाय जाय में सब जगह रहै छथि। सब आदमी जते से जते हुआ वीडियो के वीडियो के शेयर जरूर करब। जय जय हो, जय जय हो। 10टा बात है सब गोटा संग में जाइत बहुत मन लगे छै यौ हमरा सब गोटा के। पूरा गाम बुझियौ ने, पूरा गाम घुमि कऽ आइ मकान मांगि रहल छी। कियो चाचा जी बड महग छै, कहै छथिन पहिले मखान तहन अहाँ सबके देखान। मखान मांगऽ जा रहल छै लाइन सँ। कोजगरा के भीड़ छै, मखानक भीड़ छै, सब गोटा मखान लए रहल ये बेरा बेरी मखानक भीड़ छै। में बहुत मन लागि रहल छै कथी मखान। तऽ चलू ने यौ घूमू हमरा सब संगे, अहूँ सब वीडियो के माध्यम से। सब मखान खाओ, पान खाओ आ सुति रहू। काल मखान के सब्जी खेबै हमसब। ई तऽ मखानक सब्जिए टा खेता। पुष्पम बैसल यऽ पान खाय लए। पान खा रहल छथि पुष्पम जी, हमहूँ खेलहुँ। तऽ तू टा खा रहल छी, बड़ा गलत छै पान आइ। आ मटरी से जगह से मांगि लेलहुँ हम मखान। देखै छी अमित के मटरी पूरा भरि गेलै, हमर तऽ झोरो नहि भरलै। हमरो एगो प्लास्टिक भरि गेल यऽ। और हमरो भरि। पुष्पम जी के सबसे ज्यादा आइ भेल हँ। देखियौ भऽ गेल हमरा सबके सब जगह से मखान बाँटल। देखै छियै एते भऽ गेलै। हैया देखियौ मखान, देखियौ लए लिअ। काल्हि मखानक सब्जी खेबै आ फेर मखानक खीर खेबै। तब तऽ विनती तऽ पहिले के तैयो एक बेर फेरसँ जे छूटल बढ़ल हैब, जिनका नहि भेटल वएह तऽ दूटा मोटरी भेटल हँ, हमरा घर पर आबि जाउ, हम सबके कनि कनि कऽ दऽ देब। देखियौ अहिका पैर हाथ सब शिवम के ओहिमे ओतऽ से लऽ चलते लेतै। मखानक सब्जी आ पान। जय श्री राम। अपन मखान के खीर चलते पार्टी। गुल खिले गुलशन खिले और खिले गुलदस्ते, वाह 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 वाह। गुल खिले गुलशन खिले और खिले गुलदस्ते। वाह वाह। यहाँ क्या आए बात हुए है। सभी मित्रों को आनंद भाई का नमस्ते। वाह वाह। आजुक वीडियो एते संपन्न करै छी। केहन लगलै अहाँ सबके ई कोजगरा हमर सबके गाँव के, तऽ जरूर कमेंट कए के बतायब। भए गेलै पान मखान, जय श्री राम। तऽ जय गेलियै पान मखान। आइ हम सब गोटा कुल मिला कऽ 15 जगह मंगलो हम मखान। डांसो भऽ रहल छै कोजगरा के शुभ अवसर पर। लड़का आइ अपने से हमरा सब गोटा के दए रहल छथि।